हमरा हमरो मात्र दुश्मन हाँ करिया ए रे ए रे झापल कहीं रे धतरी बेटा तोरा हाथ रो सिर फोड़ देतियो हम। हमर बापे कथिन 4 लाख का तिलक को देलकै, पते नहि लागै। अच्छा। इएह सब काम करे के लिए देलकै। ठीक है। एगो हमरा मुनसा कहाँ गेलो छै पते नहि। खाली हमरा आरके काम करबै तऽ अपनो करबे नहि करबै। अरे बाप रे! हमरा किस्मते खराब, केकरो फोन हो आबि गेलो छै। हेलो, के मम्मी गे? तोरा हम कहन रहियो हमरा घर में बियाह नहीं कर। रात दिन वह मकई के रोटी, मकई समेटो, मकई ई करो, मकई ऊ करो। ऊ भेलै तऽ भेलै, चल कनिटा ई सही होइ छै। भिंडी खेतमे फड़ै छौ, भिंडी खाली सब्जी दए दै छियै तऽ सट सना अन्दरमे चली जाइ छै, नहि तऽ रोटी गला मे लटकी जेतियै। भात के कोई नाम निशान नहि। या घरमे तोरा के गेलै रौ बियाह करे? जब देख खाली वहाँ मकई, यहाँ हर हमेशा मकई मकई मकई। की करबै? या मकई फटकी रह जेतै, साँझ के पिसबै, फेरो रात के मकई के रोटी बनतै। जखन हम मकई के रोटी खैले छियो, तुरते मकई के रोटी फेर बनतै साँझ के। आटा खत्म भए गेलो छै। और एक बात सुनी ले हम कौन खोली के पप्पो कही दिए, हम मुझ को तोरो बेटी ई घर के सीधा करी छोड़बे हम। और रात में भात खिला दिले, फेरो नाम नहीं हमरो। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। काम काम मकई नहि बिकलो, नहि बकरी घास न छै, नहि कुछ, सारा काम हमरा अपला देलक। राख लो हेबे। ऐसा है क्या? ठीक है जे राख। My. अच्छा, तोरा कहलियौ गहूम ने फटकै ले, ई मकई फटकल भिरी। तोरा कहला से मकई फटकबे? हमरो मन होते जे मकई फटकबे, मकई के रोटी खेबे। अरे, इने 6-7 महीना से मकइये के रोटी चलि रहल छै। कम से कम आज ने गहूम के रोटी बनबो, गहूम के रोटी खेबै। ए बढ़िया, हमरो मन चलते, हमरो मन, हमरो मन खते मकई के रोटी खेबे हम नहीं खेबे। खाना सब खा तो मकई खा की सत्तू खा, तोरा से बियाह करे के हम बर्बाद हो गेलियै, समझलो? ए बढ़िया, बियाह करे के यौवन है, बियाह नहीं करे टका ले ले, समझल ना? देखबो मरबो, 4 लाख टका देलो, अन्याय कर देलो हमरा। रुपौली में शादी लागी रहलो रहे हमरो। अच्छा। 7 लाख रुपया एगो फॉर्च्यूनर देवला रहे, लेकिन ऐ तोरा से बियाह करी के हम फंसी गेलियै। मुँह का फरनो चार लगा। जब से बियाह कर ले छियै, देखो देखो, यहाँ की छै। आरो जो भाई भांग का पिन्ही। बंगलो लुंगी पिन्ही के समय कटै छै। तो हमरा एक दिन बाप मोनल तैयार नहीं छै। नहीं मान लिया तेरा बात, निकल यहाँ से। मरी जीवन एक दिन तब तोरा टेर चलतो की स्थिति तोरा गुजरै छौ। जो ना भी मरिन, जो मक्का के रोटी खा जो ना, मक्का के रोटी खेबे उबाली उबाली, जो निकल। चो एतना खम्परा देलो नी, हम दुनिया में नहीं देखले हुए एनो। ना ना कि नबी का सियर वो। देखबो मारबो जेनो फाट गिराइए चो मर्दनो, तोरा पता तो सकी जेबे मर्दनो। मर्दाना 4 लाख का दोसर टक कमल का खल मर्दाना के बात। ऐसा मत करो मेरी जान। रुक, आबै छियो मुंह धोइ तबे तोरा कनी तोर बोतम बुझै छै हल्का। हमरा कोढ़िया मारबा? हमरा दिन मक्का के रोटी खेबे तो के के कोढ़िया रोकबा रे? आ ज्यादा हाथ लगबा, हाथ तोड़ धरि देबो चंदना। हल्ला करै छौ हे कनिया? कथी लए हल्ला करै छौ? की होलन जे हल्ला करै छौ? हल्ला कथी करै छी? अपना बेटा आबै छै तऽ बेटा के समझाबै छियै और अपने जइयो ने सुतिए बैठिए ने। की करो, एकटा हमरा एकटा माथो मे दर्द छै, घुटना मे दर्द छै, तो सब झगड़ा कहना करै छौ बेटा से। बेटे आबै छै तऽ किछु खोपड़ी तरह करत, की करियै हम? तऽ की करबो, बेटा छलै, बोलिए देलकै तऽ की भए गेलै? तो ओकरा से जादे विष हो जाइ छौ आँय? लेबै ना। तोरा करी घर कर लियो ने, यहाँ करे झगड़े करे ले। घर करले के छौ, 4 लाख टका लेले छौ। चार फिर लाख ना। टका लेले छै, 4 लाख टका लेले छै, वही से तो राख ले छौ लाठी तर हमरो बेटा के ने। लाती तरी रखले छी राजवा, मक्का के रोटी खा। तऽ मकई के रोटी नहि छिकै अनाज की? नहि खेबो तब की करबो? नहीं रास काहे ने बाप दै छन चावल भेजी पैकेट वाला? 4 लाख टका दे देले छौ, ओ खे ओ न तऽ खत्म होतो, उ काटी जरूर जमा कर ले। तेरी टाका के तऽ देख छै दुनिया भर के ई साड़ी, कते टका के साड़ी छौ, तोरे कर दिख देले छौ आ हमरे बेटा से लड़ाई करे छौ। तोरे बेटा देले हाँ, छौ किनी के। झगड़ा नहि करो, हमरा माथो में दर्द छै, घुटना में दर्द छै, हमरा अपने मन खराब छै, हमरो लड़ाई नहि करो। अपने जइए आराम करिए, ठीक ने? अपने नहीं जाइए बीचो में। एगो तो उ कोढ़िया के लिए भाषण दे के एगो ई नहीं बुढ़िया इहो बुढ़ारी पर बड़ा हमें यहाँ सोचे छै कि यहाँ टिकली तरह नोचिए ई जे सोचे छै ने हमरा कलेजा पर राज कर देत कोखरा ने राज करा देबै हम सब कलेजा पर कहिया चढ़ी चढ़ी दाल धरबो बढ़िया से माय बेटा दिमाग खराब करे धरि देले छी एको दिन में यहाँ शांति से नहीं जिया दै छी दुनू कलेजा तोड़ी देबो की बात करे छै न बुढ़िया हुकुम दे को केकरा तो बस बस गाड़ी दरलो छु हां तोरा मेरा भाषण ना कोनो मैया भाषण ना गेलो अच्छे भैया सब सब मेरे भाषण के भाषण नहीं देखलिए हम घर में आइलो छन की तेरे ये बहुत भाषण नहीं देते तो तोरा की करिया बच्चो बहिन तो तोरा कुछ भी कहै छै तो मोनै छो कोन चीज मानबो तोरा हाँ? नहीं मानबो नहीं मानबो 4 लाख 3 लाख देले छै बड़का अन्याय कर देले छै तबे कोन चीज 4 लाख रोड रोड में मिले छै की तोरा कहलियो गहूम के रोटी बनबै के छै मकई बनेबै मकई मकई के रोटी बनेबै नहीं बनेबै बहुत शिकायत करे छै घर के मकई केना करे छै केना हल्ला करे छै की बोल रहा है एकरा की कहबै एकरा की बेटा के हमरा बेटा के लाठी तर रखते तऽ रहि जेतै एकरा करी के ना लच्ची कथी अरे पागल छै एकरा कुछ नहीं कहियो ई जलौनी छै का ई जलमनी बदे ना एक छो नंबर हमरो खप्पा। बदे ना दे छै गाली गलौज देता रहै छै कुछो नहीं समझै अखन मुंह केना लागै छै मुँह सुंदर छै कते बढ़िया एकदम बाप माय जो छोड़ दे जो आराम कर तो माँ भगवान हुआ छे भगवान लेकिन तो तोरा फूस लागबे न करतो अपनो मायक के रखल छै भगवान अपनो मायक जे कर मम्मी है ना मम्मी बनो मायक तर चुगली लाड़े छो हमरो माँ तोरा दुश्मन हां बढ़िया दुश्मन तोरा की बेसी जवान चले तोरा की माँ मारियो चौवाठिए तोड़ के ना लड़ाई देखबे तो मारते हिंद छोड़ दे ना मार देखबो जवान चले छोड़ दे छोड़ दे छोड़ दे अरे की मतलब मुंह जोर जलानी छै छोड़ दे की करना वही नहीं जलानी छो जबरदस्त जबरदस्त मारते मुंह तू हे तोरा तोरा पढ़िया ना त तोरा त तोर मुंह हमरो हिंद को अरे छोड़ दे तो तो छोड़ दे रे मारियो देबो ये भगवान क्या जुल्म है सारा काम करूं मैं पढ़िया छोरा पढ़िया फुटला भातो लकबा मार तो देखिया पढ़िया दुनू के जो तो तो द्वारी पर जो अरे मारे हम रंडा ने पिछाड़ी दिए तो हिचो तब रख पढ़ी फुटतो तोरा देबो पढ़िया खाई खाई झरकल का बना देबो खाली पर फुटता देखिए ना भैया बेना दुनू का मार बेटा के जूस सुखा देबो कहिया काले हां तोर बहिन तो जबन चले छो तोरो कछि तब पढ़िया या या तिल्ला कोरा के पढ़िया मारे छा जान में धकेल को मार बेटा दुनू लोग के बहिन चो कनियान करे छे वो रस्सी लपेटे छे गाछीन की साग औरता बढ़ता मां के बेना लट दे रस्सी लपेटे छे तो है के नाम रस्सी लपेटे चल जे भैया यमराज के पास करवा चौथ करे छे लोग पूजा करे छे चाली मुंह देखे छे तोरा छुछुंडा मुंह देखबो देखबा देखबा जबो तबो जबो तबो अरे भाई निकल नहीं बहुत उठ साग मरता निकल के जीवन से जो निकल निकल यहाँ से निकला निकला तक पर निकल यहाँ से निकल यहाँ से निकल बेटा तोरा हाथ रो सिर फोड़ देतियो हम बस कहाँ जेतो यमराज के पास खाली तुरंते पहुंचा दे तान हता आइया देबो धरकल का खाए ना जिंदगी जला देबो अखना इना घर यो या देखली एगो बेटा रहबे करे हमरा आ एगो बेटा के बियाह कराय देलिए आ जहिनो कनिया झगड़िया घरो में ले छियै कि बेटा के बासो नहि होबे लए दै छै हमरो गाड़ी गलौज मार गाड़ी बेटो के एकदम से मारी डेंगा घर से निकाले केहनो जबरदस्त कनिया हम बेटा के कराय देले छियै एहनो कनिया कराय के नले छियै कि बाप रे बाप बढ़िया रहै नहि दै छै एकदम कानवा पर रहै छै दिन या रात कान्हे पर रहै छियै बेटो के भगा दै छै हो बाबू, कल्याण नहि छै हमरा हो जो प्राण निकाली मैं तो यहाँ बैठलो छौ बताओ बाबू की भेलो रे की होलो? वो मारलक हमरा घर हम बताओ। पहिने कनिया ये छौ जबरदस्त, हम की करियो, हमरो वरदान नहीं दै छौ, तोरो हमरो नहीं सकै छौ। हम जाइत के मरी जेबो जहर खा खपरी लगा मरी जेबो। खातिर मरते रे, वह हरामजादी खातिर मरते, मरे कोई जरूरी नहीं। ओकरा भगा देबै यहाँ। कहै छियो कपड़ा धोते कपड़ा नहीं धो दै छै, खानो बनबै आ ओकरा छै, घरे खानो से नहि बाहर बनबै करी छै। देबै, निकाली देबै घरो से। एहनो जनानी नहि देखले रहियै हम एकदम से। ठोर नहि बैठे छौ एकदम से, जे ठोर नहि बैठे छौ, जबरदस्त कनियन छौ एकदम। एता झगड़ा करते एकदम से हमर बेटा, हमरो नहि कुछो बुझै छै। मर्दन औरन के भिरिक मारै छै, बताओ। मर्दन बहुत बढ़िक छै उ जलौनी। अच्छा चुप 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 रह, ओकरा भगा देबै, बाप कन देबै भेजी। चुप रह, नहि कानबै। हाँ, कानै छै ओहो मायके साथ हम की होलै? की होलो बड़की माय, कौन छै? की करियो, तहु सब नहि देखै छै, एकरा मारपीट करले छै। हमरो एकदम से गरिया भणिया के टाल लगा दै छै। ढेरी गाड़ी के गलोज। बे के? कनियान रे, छोरभोग मारै छै आ हमरो गाड़ी गलोज खूब की गरियाबै बात छै। छै राजू भाई? आ मारपीट करले छै छौड़ा के। तो रुक मयो भैया, हमरा घर में कलेश पैदा हो गेलो छै, समझलो? अच्छा। जब से बियाह करले छियै चैन नहीं छै। हमरो माँ के समय पर खानो नहीं दै छै, ने हमरा समय पर खानो दै छै। वही चोद उल्टा खोपड़ी के जलौनी छै भैया, उल्टा खोपड़ी के। पूरा जबरदस्त छौ क्या? पूरा जबरदस्त। ओकरा कहबो ने कि तों रोटी हमरा खाय के मन करे छै, उ बहिन चोद धान कुटी के भात बनेतै, लेकिन बनेतै तो एगो बात के पूरा नहीं करतन भैया। बियाह करला से कोन फायदा बतबो? ओकरा से बढ़िया कुमारो रहिए तऽ हमरा ठीक रहिए भैया, कहीं भी रहिए टेंशन न रहे। आ हमरो बड़की माँ माँ के तऽ बस आरो दिक्कत देता होते। एकरा लप्पर थप्पर चला देलकै भैया। ए इने सुनो ना, एगो बाबा छै, हम जानै छियै, जइहो ने लेके ओकरा लग जेबो। बाबा कौन छै? छै बाबा वहाँ, वहाँ कुटी छै वहाँ। ऐसा मत करो मेरी जान। बेलो गाछी लग। बाबा अयतौ ने? नहीं मैं नहीं थो, वहीं जाए पड़तो। अच्छा ठीके छै, तू जे छै ने तू एकदा चलो हमरो घर के देखी लियो समस्या, ठीक छै? चलो। तबे बाबा के बतैयो। ठीके छै, चलो। देखियो ओकरो की परेशानी छै, वो केकरा ने भैंसुर होक ने मोनै छै, ने ससुर के ने साउस के। हमरा मारलकै बतबो, छाती पे करे दाल दर्री देबो, हमे भागलिए वो। ई भंग न छौ वहीं मारी का। लात मारले छै भैया। चलो चलो। ये रुक मैं तो यो। केना झगड़ा लड़ाई होइत रहै छौ। खोखा की चल बैठो चुपचाप। हे रे रे, झाँपल कहीं रे धर तरी। आबो बैठो भैया, झोंकते को गाड़ी बैठलो छै। मुंह की लटका के बैठलो छो? आय एकरा उठा के करो है बैलो छै भाया। की करियो ओकरा? अगरबत्ती देखियो। लाज शरम नहीं हम तोरा की गांव समाज के छै के तो एकरा देखी केना करबो? केकरा के चला, केकरा के समाज? अरे मार समाजे खा छै की? ए कनिया, कथी लड़े छो तो दुनू? घरों में कथी विवाद खड़ा करने छो? पति के बात कम से कम पालन करो। ई पति कोलिया गोलिया ने हमरा पालन खाय छै, मारे छै कनिया बे बेशरम कतल। हमे मारै छियै ना। तो हम मिलाप रहबो तब न कुछ आगू बात बढ़तो। मयो गाड़ी दै छै, हमरा कहै छै कि तो खत्म हो जा, दूल्हा मरी जेतै तिया बहिन चोद की करते धरती पर। ने हमरा शराब दै छै, ने पूजा पाठ जीवन में हमरा लिए नहीं करले। कथी करबे? की जरूरी छै? कल मुँह पति में पयान करते चल कनो से ध्यान कंटेल के मारे। ए थोड़ा बहुत तो हूँ कंट्रोल कर है, तब न हूँ बात करो मानता। सुनो ना, 2 गिलास पानी पिला दा ने चाय बना दा। आइलो छै भैया कते दिन के बाद अपना कर। भागला यहाँ से, चाय खोजे ले लो। कुछ देर पहले कुटी के यहाँ से कहीं आखिर चाय खोजे ले लो तो कौन जहर मांग जहर पिला दी छियो। देखै छो भैया, ई जलौनी यदि घर में रहते तो कभी जिए पारबो केना? हमे जीवी रहलो छियै घर में, हमे जानै छियै भैया। अरे ये इतना जीरा छै तो चूल्हा पर पानी डूबि मरिन जो, कते जिंदा छ? चूल्हा पर पानी नहीं मिलत न। जबान पर लगाम दही, जबान पर लगाम, समझा? अंगुरी नीचा, अंगुरी नीचा। कखनो कहिया उंगली ऊपर सीधा करो, एखनी उंगली नीचा। हाँ नीचा। ए हो राजू बा, जे कहियो वही करो। एक बात भी नहीं मानै छै। एलो छियै हम भोरा बकरी घास ले खाय ले देले छी मुखिया हमरा। ना देबो खाय ले, खाय ले नहीं देबो। जबरस बना को आ देबो कोयला चूल्हा के निकाले खाय खाय। 3 लाख ज्यादा लेने रहो की हा? 3 लाख कौन लड़िए? 4 लाख। चे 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 कर गाय, सीधा 4 लाख ले। तोरा बाप जबरदस्ती देलकौ कला ने मोन। बाप के हमरा पैसा काटे रे, जमीन बेची के तोरा बाप के हमरा पैसा दे। ए हो भैया, लागे हम तो आम वहीं जाए पड़ता हूँ। वहाँ जेबै भैया, समझलो है तो नुंगी पिल्लन छियै। के दिन से हमरो फुल पैंट एगो शर्ट धरलो छै, कहलियै एकरा खींची दे, लेकिन खींचलकै नहीं है। तेरे पैसा खींचबो तोरा बाप के नौकर छौ, ना खींचबो। नहीं ना। खींचबो। ना ना खींचबो। हमरो एको गो बात नहीं। ना। तोरो मौत के जे छौ काल देह पर मंडरा रहलो छौ, कोन दिन तोरा बेल से मारबो कहनो दुर्लभ छौ, समझल हा? तोरा काट ना भोटका दबिया से काटबो, ओहो ने तो समझ में नहीं छौ। देखबो। फेरो देखबो तो। देखबो बहिन, देखबो। हाँ। उने करी देबो तोरा। तोरा ढाइए देबो। हे रे हे रे, महिला ऊपर फंस है हमरा के, हाँ? ए, हमरा बोले ना चाहिए। ए हमरा कोनो बात न मानै छै, कोनो बात न मानै छै, तू के बारे देबो। दिया भेजबा के हमरा तो।